बेटी सब त जे है से खा पी के सब सुति रहल है। हां आई रहले मौगी मेहर क्या काम, अब जल्दी से सिंदूर दान भ जते त ठीक रहते। अब की की सामान चाही कनिया ओरियने है बुझलिए? आ ओरियने छ? हां ओरिया लेने छियै। अच्छा ठीक है, अखनी टाइम है, अखनी लड़का के बजा लते जल्दी से बियाह दान भ जते। पंडित जी नहीं आयल है, एगो गीत कहथि। गाना के ऊंचे मारा पानी छे आंगना के ऊंचे मारा पारस छाया बाबा मारा मेघा बरस छाया बाबा मारा कथी भेलन गा? घरे बहुत इमरजेंसी पड़ गेले। या कथी भेले? या बियाह के दिन है केना बजै छथिन? हमरा घर में आगि लागि गेल है। कथी आगि लागि गेल? फोन चली कनी आगि लागि गेल है की के मार के चलो हम बुझाइ छी, चलो उठू। तो कत जेबे राति बिराति? के हमर घर में आगि लागि गेल, हम केना नै जाउ? मेहमान हे रहू की ओइ हम सम्हार लेबे। कथी कहिए लड़का ला जे छलिया कसे ने नवका ला तो फेर आगि मिझा के चलि आबि। की देखै छी बियाह राति में चले, हमरा गाड़ी के चाबी दिया चटे चले। हम जाइ छी अखन त मांगि लेलकै तब कथी मांगि लेलकै चाबी तब लड़का वाला मांगि लेतै त काल्हि खुमा बिदागरी होतै ने दीदी गए, त इमरजेंसी में केना नै जाइ देबै? जाओ जाओ ई जा आए रहू की हम सम्हार लेबे। आए ओत सब फोन करब की हेते मैं हेते ले हेते जाओ जाओ। केहन आइ दिन भ गेल ये माय आफत पड़ि गेल। देखियौ एगो बेटी के बियाह है दोसर बेटी के घर जरी केना लागि गेलै। आइ आइ गए मेहमान, या मेहमान निमन सरकार हम करब। देखियौ हमरा घर में की भ गेलै। देखियौ देखियौ अखन छौड़ी के सेनुरो ने पड़लै या केहन केहन घटना भ गेल। अहाँ टेंशन नै लेबै, अहाँ टेंशन अहाँके बेटी के बियाह केना टेंशन लेबै? केना नै सम्हारि लेतै मेजबान अपन। मेहमान गेलै या दौड़ल के छौड़ी तो चिंता नहीं तो चिंता केना चिंता करतै? जो ना है लड़का के जब बजा के हमरा या विपद पड़ि गेल से बियाह दान भ जतै त ठीक रहतै। रुको हम बजा नै लेने अबै छी। ऐसा कुलिया जमैया भी जय माराबा। कते राति भ गेलै रो काहे लो बजबै ले? ओ सब बात छोड़ा ना। हैं कहलिया बाइक दिया की भेला? अरे बाइक गछ नै है त देतै ने, कोन बात करै छी तू? भाई अगर जे बाइक नै देलका ने तब हम बियाह नै करब। सेनुर दान तकला में हमरा बाइक ओहन चाही। हे भगवान खाली बाइक तोरा देत तो कहलियो ने, चुप न तू देतै सब बात कहने छी हम। टेंशन हां नै, त बात फिक्स है ने? एकदम फिक्स है। हां यौ बाबू चलथिन ने, my बात छथिन। तैयार भ गेलौ? हां सब किछ भ गेलै, लेटो भ गेलै, चलू ने। अच्छा त ले ले चल जल्दी जल्दी भ जतै। रे चल सब कनी देखियो चलू चलू ले चल चल तू सब चल चलू। खाना त खेले ने नीक से? खाना खा ली। एना कर तू सब गाड़ी के देखियो ना की केना। हां गाड़ी बदमाश बच्चा सब है गांव के। चल बेटी सीता एक बेटी सीता से हो कोना सासुर जाय से हो कोना सासुर जाय दुनिया के रीता सीता आई देखिया देखियो जुनी सीता होई बियाह में समधि अबै मरबा में गए वा देखी न वा येले मोछ मुंडा एना है की सब बात बुझू न। छौरा सब कनी उमर सबटा कत गेल छै त एना कर हमर पंडित के आबा में लेट है बुझलिए जी। त अखनी पंडित के विध करा हे देखी तब ना कथी। अच्छा हम बाहर रहै छी अहाँ सब केना हेतै? हां त बैठू ना कन्यादान वाला मेरा कहि त कहि कन्यादान वाला गीत कहि बुआ घुसे गुण पर बियाह भेल देखै छी हां गुण पर बियाह भेल देखथिन समधि जी पंडित जी रहै चाहे जे होय हम कन्यादानी छियै हमरा जे है से अपन भैंसी तैसी। अच्छा पंडित जी के चक्कर में नहीं हम दुनू के कन्या है भोर भेल जाय हमरा प्राण है लोक एकरा अच्छा समुदाय कर कह सके है माइयो कह सके कोनो बात नहीं कोनो बात विवाह विधि करे के छै ने। माई दुनू के मिला के गे बेटी के हमरा त अपने हड़बड़ी लागल है की कहै छै टेंशन भेल हमरा त अभी से त जोड़ देलिए दुनू के बियाह होते है सेनुर दे सेनुर दान के गीत कहियो कन्यादानी त जना हमर बेटी के पसंद छले पसीने से करबै छी। हां ले सेनुर दान के गीत यौ मेहमान सेन ओ दती हाथ छोड़ू ना पकड़ा देले त पकड़ने छी धक्का सेनुर दी एमे घुम जाय ठीक की कहै छै बड़का लफड़ा भ गेल एना रह मेहमान के की बीतित होत त हमरा त सेहो टेंशन। आ कामने नागर के सेनुरिया सेनुरा बेचे आ रुकू रुकू कनी बियाह त हेबे हेतै सेनुरदान। हां पहले हमरा बाइक के चाबी चाहिए हाथ में तब हम मात्र सेनुर कर सेनुरदान करबै। मेहमान बात बुझू ना बाइक अहाँ के खरीदैल है बही ला बाइक है कि नहीं समझी से बात है तू त चुप रहा हमरा नजर के सामने बाइक चाहिए तब मात्र सेनुर करबै। सुनू ना अहाँ जेबै न ओइसे पहले अहाँ के सामने आबि जाय तब साँझ ने बियाह होतै घिढारी होतै रे। ये मेहमान किन्ने है बाइक त भोरे में सेनुर दान कला बाइक जब रहते तभी तक कला दिन है देखियो त 12 बजे के दिन है कि नहीं है सेनुर दान के आ लेट होते त खराब दिन में बेटी के सेनुर दान करब के विश्वास कैला नहीं होय हम सब किन्ने छियै नजर के सामने में रखता मात्र करबे वाला नहीं करे वाला छियै नजर के बुझू नजर के सामने में रे एहन बुझ के सिखे मजबूरी पड़ गेला वही बाइक से गेलै या चिंता नहीं कर इमरजेंसी में गेला के बेटी के कनका मेहमान के फोन कर त कते लेट लगतै। रुक रुक तोरा सब के त या हे कमने नागर के सेनुरिया के टाइम लगतै टाइम लगतै मेहमान चिंता नहीं करू ना विधि के दिन बीत नहीं नहीं करबे हम त नहीं करबे। मेहमान करियो न लियो अपन मान हम एक बार कहली ने नहीं करबे त नहीं करबे बियाह कथि लेला करी तू चुप रह बाव तू नहीं बात बुझला ने बाबू हे समझी ये बेइज्जती कर वाला यहाँ आन लिया। हमरा की कहै छै सब बाइक बाइक कछु ओते ढौआ देली सब चीज देली ये लव मैरिज है कि कथी है ये एकरा से निमन लड़का रे हमरा भेटै। हां त जाओ निमन ले लड़का से क दे बियाह नहीं हमरा टेंशन छोड़ तू कैला चिंता ले छ ऐसे एक पे एक लड़की होती ए त प्रेम कैला कैले से कहू त पहिले प्रेम करै छी तै के बाद कहै छी बियाह करा दू मर जेबै आ करा दै छी त बेटी के माता बाप के एते दुख दै छियै उचित बात है कहू त यौ बाबू उचित बात है बढ़िया बात है त बुआ बुआ कथि कहलिया चुप रहा my कथि कहने से याद ना तोरा। अरे my अखनी बुझतै ई बात फोन करिया मेहमान मेहमान my के बाद में फोन कराब अखनी फोन लगेल के अकल के कनका काल में अबै है। अच्छा ई कहू बाइक के कत्ता छै समधिनी जी हां सब नहीं बाजै छै छै त बाइक बाइक छल या अनल है या मे बड़का मेहमान के घर में आइ गेलै वही बाइक से गेलै अकल का भूता के अबै छी ओतऽ फोन करबै छी घर में आगि लागि गेलै। हम शर्त रखै छी अथी समधी यदि बाइक नहीं देत हमरा बेटी देतै छोड़ि देबै अहाँ काल्हि अखनी सेनुर दऽ दी। नहीं कहलियै त नहीं करबै बियाह बुझला ने एक बात कहै छै सुनै छ समस्या तू किया ने बुझै छी हमरा नहीं चाही समस्या उमस्या कथु। मेहमान अहाँ कनिया के सेनुर देबै कि बाइक के सेनुर देबै से कहू। नजर के सामने हम बाइक चाही ए कोनो बाइक लगा नहीं है कैला कोनो बाइक कैला जे गछले छी ते बाइक चाही। मेहमान सुन तो या पाची ले तो कह त तो कतु नहीं कतु हमरा फर्क पड़े वाला है या पाची ले तो बाप निकलता बेटा छी। आ केन छी समधे जब बियाह करू ना पछाड़ी त बाइक देबे करते के बेटा जन्मा के लौने है ई समधी बा ये बेटा जन्मा के कथि बाइके से बियाह करब के खावे के भूखल ई आदमी के भूखल है। नीक लगल तोरा नीक लगल से जब बात सुनै छी। हां सुन तू ही सुन तोरा सुनै लायक ह। हमें तोरा से उम्मीद नहीं छेलू। गे माय आई लफड़ा लागल हो बेटी के बियाह न होय हमरे घर में आग लाग गेलो। के तो कनी फोन कर ना जल्दी से टाइम बीत जाता है। 50 बेर फोन न कर। पर तोरा पसीन के लड़का हो देख देते भाई। चल ले एना कर तू ही जाके बियाह कर ले। अरे क्या करबे? हे यो मेहमान कहना छोड़ दे तब तो मार मारब ना। बउआ हे ले तू रहा हम चल लिया। हे चल चल ना नहीं करे छे लोग बात। हे त केना करे लोग? जा दीदी गीत उठा भी कहू सेनुर the देते देखै छियै त खर्चा बर्चा हे काकी यहाँ लड़का से बियाह नहीं करू बेटी के पछाड़ी दिक्कत होत बेटी के। हमरा बेटी के पसीन है की कहै छै? देखै छियै केना है एक लागी एक भलिया लड़का है। एते चिकन लड़का रहे तकरा छेट देल कहलकै लव करै छी त बाप ओहि पर खुश भेलै। ओए ओए यो नींद लाग गेलो। या ये ले या ले मेहमान या ये लो या जल्दी आबिए या ये है बाइक ये बाइक है। हां जहना अपाची कहलियो वहना अपाची जोरे या मेहमान तू चुप रहा। चाबी लाओ मेहमान चाबी जल्दी चाबी दे ना। नहीं मिलिया है आलू धर यो घर बचले की धर बाइक धर घर बचला पान घर बचल किन के छले चारी में लागल की ओहिला छले जीव हाथ उड़ा देने। आब लेट नहीं करू आब लेट ए जल्दी दिउ सेनुर आप जल्दी जल्दी बाराया सेनुरा धीरे सा करियो हमारा सी कथि भेलो कथि भेले कनी आसु बाबा वाह वाह कथि भेलो बियाह करबे ना तू हमरा से बियाह करे नहीं आयल छै वाह बाप चल तू चाहे छिपा वाला चल बात बुझ नहीं कथि बुझि गे कविता सब बर्दाश्त करी से हम देख रहल छी कविता मतलब बता खसा हमरा से लव करे छले हां ये ने लव होय जो हमरा से प्यार करे ना तोरा बाइक निकाल दे हीरा या हीरा बाइक ले के लोभी आदमी ने हमरा चलते हम अपन माई के कते दुख देलियै बाबा कथि के बाबा से नूर दिउ ना। हे छोड़ दे तू हे गोर लाग बाइक से नूर दिउ हे कलिया गोर लाग से करे बियाह करिए जेना बाइक त खुद खोजने छली ना तेना बियाह कर ले बियाह कर बियाह कर। हां आइ के बाद ये आइ के घर वाली ये आइ के जीवन संगी जेउ घिच लेब हम जेउ घिच लेब हम अहूँ के औकात हेते ने ये कुत्ता के औकात हेते ने कहू त से बाहर निकल के गाड़ी के चाबी के लागी सेनु बाइक ल लिया लेकिन चौड़ा अहाँ सब के समस्या नहीं बुझै छै घर के छोड़ दियो मेहमान गाड़ी के लागे सेनुदार रोक लिया ना। दिल से प्यार करने छलो तू की गेली रे लोभी आदमी नहीं टाइम। हां मोटरसाइकिल के चलते तो बियाह नहीं करी छले तोरा चलते हम अपन माई के एते दुख देली। आइए बियाह कथि हो दूटा आत्मा के मिलन होय बुझलियै ई बाइक के लागी एसी के लागी पंखा के लागी रुसा के नहीं चाहिए कहियो भी। सबसे बड़का गलती है यहाँ के हैं समझिनी सबके हम गोर लाग पार पर गलती पर बेटा तो बेटा के कहियो ना माफी मांगतो नहीं करबे बियाह के बेटा के बियाह भगल मोटरसाइकिल जोड़े त हम कते से बियाह करू ए नानी कह कनिया सही बात कही रिया लेकिन का जोड़े नहीं बियाह करबे बेटी बियाह कर ले बात बुझ तोरा बड माया है ना my तो तू बियाह करे बन जोड़े हमने करबे बियाह जो जा जब लड़की के ना पसंद है तो हमरो ना पसंद है जा।